अरे कथी के हल्ला गुल्ला है आय मेहमान किया नहीं खाए छथुन का बड़ी देर से खाना देखै छथिन जाने खायल पर छै आ सब खेबे है नहि आम करै। मेहमान आ कथी लालू सले नहीं भोजन ग्रहण करू ना आय खाली देखियौ तरस रहलै है कौन पाहुन देवता के अपमान नहीं करतथिन पाहुन खाउ ना नहीं तऽ गारि देब एहन एहन जे खाय पड़त नहीं नहीं खाएंगे तो नहीं खाएंगे जा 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 एक बार एना नहीं तरस बोले के हम किया नहीं बोलै छी? खाएंगे तो नहीं खाएंगे ए खेबै अरे तहन न कहत खूब की भेल अहाँके? खाउ यौ दुल्हा खूब मोटाउ यौ दुल्हा खूब खाउ यौ दुल्हा खूब मोटाउ यौ दुल्हा अहाँके बहिनी पूछत भैया दुबर छिकिया अहाँके बहिनी पूछत भैया दुबर छिकिया अपन सासू जी के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा अपन सासू जी के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा खाउ ना खाउ ना की लेबै तऽ खाउ ना कथी लए रे अथी केने छी का आँय? अहाँके बहिनी भेल गेल पर अथी कऽ रहली हँ। भैया दुबर छिकिया अहाँके बहिनी पूछत भैया दुबर छिकिया अपन सारा होज के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा अपन सारा होज के नाम नहीं हंसाब यौ दुल्हा खूब खाओ यौ दुल्हा खूब मोटाओ यौ दुल्हा अपन चोटकल चोटकल गाल के फुलाओ यौ दुल्हा देखिए देखिए ऐसे नहीं करिए हमको नहीं तो बड़का बवाल कर देंगे खै तो हम छै पापड़ सब ठंडा होइ छै खाउ, यौ। खाउ अरे ना। तो ठंडा हो रहा है तो हम क्या मेहमान, करें? अहाँ कथी के बवाल करबै की तकलीफ भेल अहाँके कथी के तकलीफ भेल अरे क्या चीज का बात किए थे आय? कथी के बात किए थे हाँ। जे कहे के सब सब देबे किए आपको आँय तब कथी ले यहाँ अथी केने छियै का नहीं हमको चाहिए तो चाहिए जो हम मांगे हैं रे कथी चाही कथी कथी चाहिए हाँ हमको बकरी चाहिए बकरी हाँ जा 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 एते देलक से नहि सबूर होइ है हाँ, एगो बकरी अकेले आँय? आ बकरी लऽ कऽ की करबै आँय? सुन्दर हमरा ननैद एके गो छै बकरी है क आ हमरा बेर बेर जे बोखार लागि जाइ है क सोना सन के रूपा हैं? आ बेटी दऽ देलियै ओकरे दूध पियै सोना छी सन के बेची के धोई धोई के हम चाटेंगे क्या तऽ बकरी के लऽ कऽ बकरी के सूरत निहार अरे बकरी रहेगा साल में दो बार बियाएगा उसको हम बेच बेच के बच्चा को देखियो, देखियो। अपना पैसा रखेंगे नहीं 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 भाई सुनात आओर किछु हम जे आब नहि देब बकरियो नहि दऽ सकै छी बुझलियै कि नहि हमरा बेर बेर बोखार लागि जाइए रे दुल्हा हैं? भरि दिन ओकरे दूध पियै रे छी। दुल्हा बकरी चराबै छा बकरी चराबै छा साँझ पड़ते अरे दुलरुआ दुल्हा बन के आबल छा साँझ पड़ते अरे दुलरु दुल्हा बन के आबै छै तऽ भरि दिन लागै छै बकरिए चरबैत रहै छै अरे चराएंगे नहीं अपना गांव में चराएंगे जे बकरी चलेतै से एते दहेज मांगते अहाँके तऽ बाबूजी कहलक छल हमर बेटा पढ़ल लिखल छै तऽ अहाँ बकरी लऽ के की करब अरे हम है ना पढ़ल लिखल लेकिन हमारे घर पे एगो चाहिए बकरी खुट्टा पे नहीं गाय पोसते हैं नहीं महींस पोसते हैं हाँ कम से कम सासुर वाला बकरी रहेगा तो हम उसको पोसेंगे ए, कते सुंदर बुझियौ। ननैद जे देली हन हैं? कते सुंदर ननैद छै ओ बकरी लऽ के की करब ओते सुनर लड़की हम देलहुँ हन ताहि दुआरे अहाँके नहि अथी भऽ रहल हन आ बकरी लए अहाँ एहन रुसल छी बेटी हमरा भेटतै एक मिनट एहन बेटी हम थोड़ा रुक जाइए हमारे पापा का फोन है पप्पा के फोन है हेलो बाबू हाँ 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 अरे खाने पर बैसल छियै की कहै छ नहि हम नहि खाइ छियै ना जे कहलक हम उएह कहै छियै एकरा सबके किया रुसल छथिन लोभी तऽ आदमी सब केहन होइ छै बाप जे जे सिखबै हाँ, हाँ, हाँ। करै छै से करै है ठीक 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 फोन राखू फोन राखू ठीक छै पाहुन खा लिअ ना जा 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 माखियो लगैया भात पर खाउ, भात पर माखी लगैया ओकरा हौकू ना बेलाउ ना माखी के हम किया बेलेबै फेंक दियौ भात के ओने हमरा जल्दी सन बकरी आनि के दियौ देखू तितम्भा नहीं करू ने माँ तितम्भा नहीं करू खाउ ना पहिले आगू के थरिया खात नहीं से पहिले बकरी आ लकड़ी लैया अपने जब हिनकर हाल हाँ? एहन छै तऽ घर जेबै हिनका तऽ की की करतै सब दुल्हा के करैत रहै छै बुझलियै सुधरि जेतै ओकर ये बाप दाई सबके दुल्हा सही होते है सबके दुल्हा सही तऽ फेर मना लै है बुझली हाँ जेतै ना हे देखिए हम उतना लंफ लंफा में नहीं जाते हैं नहीं तमसाना चाहते हैं हम सौहार्द मन से कहते हैं एगो बकरी आन के दे दीजिए ताकि हम सौहार्द मन से खा ले। बकरी हम देखेंगे अपना हाथ में रस्सी पकड़ेंगे आ सोझे आप इसके बुझियौ आँय एकटा दर दुनिया में बकरी अहाँके आ छेहा बेचारी खसिए के जन्म दै छलै साले साले आ सेहो कोई हमरा दऽ दिए बुझियौ तऽ। क्या दिए हमको? कुछ दिए? आ एगो तो हम बकरी मांग रहे हैं ना। होली में जोड़ा खसी बेच छली तऽ हमरा जे 20,000 25,000 रुपया होइ छै। बोलो बोलो रे दुल्हा 1 2 3, बोलो बोलो रे दुल्हा 1 2 3, दुल्हा के माइयो के लिए हमर बाबूजी फिरी, दुल्हा के माइयो के मम्मी ला ने खोज लीती। फिर देखू ओना नहीं हमरा गारि दिया, गारि नहीं दिया। अरे हम छी अखन, हमरा जे कहब से कहू। हमरा मम्मी के किया गारि दै छी? दुल्हा 1 2 3, बोलो बोलो रे दुल्हा 1 2 3, दुल्हा के बहनी के लिए हमर भैया फिरी, दुल्हा के बहनी के लिए हमर गाड़ी सुनू सुनू आप गाड़ी। फिर देखिए तो हम उठ के चले जाएंगे, उठ के चले जाएंगे अखन के हम। बैठू कते तमसा छी अहाँ, देख त फूल अरे यही ना सासुर में लोग गारि दै छै सखी बहिन पास। खाउ ना कोला अथी के। अच्छा ठीक है, यहाँ जिद कहै छी बकरी ला तऽ हम बकरी खोलने अबै छी का। खाउ खाना खाउ। ठीक है अबै छी लेना हम। पापा लेना अबै छी। हमारे घरी लाए, पापा हमारे घरी लाए, बकरी का फरमाइश किया, बकरी का फरमाइश किया। कहे है कि इसीलिए हम खा रहे हैं। जुलुम किया कॉलेजिया फैशन शुरू किया, ऐ लड़का तुम जुलुम किया, देहतिया फैशन शुरू किया। बुझियो टोन में कोई बकरी लै है, आ ई आ केहन देहात गाँवके के लड़का छै है तें गे? एहन बकरी लै छै, बकरी चढ़। चलिए देखिए बोले हैं हमारे ससुर जी बकरी देंगे इसलिए हाँ हम खा खाओ रहे हैं। खाओ खाओ खूब हाँ। खाओ, बढ़िया से खाओ बुझलियै? दबा के खायब। हाँ आ बकरी लए के छोड़ब ना। हाँ तो एते सुंदर नोने देली तैसे नहीं वहाँ के मन जुड़ायल, आ बकरी के धो धो के चाट। एहन सुंदर बेटी देलियै, बधिनिया बेटी के हम देलियै तऽ एकरा बड़ भेला एगो बकरी ला अड़ल छल। एंड भात एगो बकरी के बकरी ला। फैक्ट्री खोलबै की तऽ? अरे देखिए 1 से 2 होगा, 2 से 3 होगा, बढ़िया से एगो छोटा सा बकरी का खटाल खोलेंगे। अच्छा तऽ यानी कि हमर ओते नोने दहेज पढ़ल लेबो लिखल होके करतै, जेतै हाँ? बकरी चरबै ला ना। दाइ गे, घर से नहीं निकलिया कतौ कतौ निकले तऽ ओते दहेज लऽ कऽ धऽ कऽ एते दहेज देलियै हन। हम तऽ कतौ नहि। हाँ, घरे में कहीं सब चीज बना के रखिया, घर से निकालतौ ना तऽ एकरा एते तऽ हमरा गाँव में एते तऽ हम टांग एकरा हिला देबै। भौजी हमरा तऽ की लगे है की? जे कि बकरी लै छथिन ना अपने, आ ओकरा जे धिया पुता होतै खसी होतै तऽ हुनके से अपन बहिन के बियाह कर। ठीक कहलहुँ। है, कैसा बात बोल रहे हैं आप जी? और नहि तऽ की। आयो तऽ बहिन है ना कुमार, हाँ ताहि दुआरे तऽ लऽ रहल नहि। छै ताकि खसी होतै तऽ ओकरा तऽ से बियाह काजर कर। ताजर नहि खस्सी की केने करतै बहिन नहीं कुमार तऽ केकरा ला लैयै? फिर देखिए आप नहीं कह। अच्छा मैं है ना, मैं है ना। अरे मैं काहे नहीं रहेगा? तऽ मैं ला ले जाइए तऽ आगे अच्छा है। मैं एहन सुंदर आलिया। दुल्हा के लम्हान या लिया बकरी, बकरी लिया। अहाँके सबूर नहि होइ छल आँय? के काजरो नहीं, इनकर बहिनी नारिया के लाजो नहीं। देखियौ तऽ बकरी जे रखबै तऽ बकरियो ना साथे तें ना पकड़ के रख, पकड़ के जो नहीं। घुमा उदा घुमा आबू आगे माई एहन वाह। कहियो ने किया कहियो पकड़ के रखै ला। मोनी उधर घुमा ना, कैमरा चल रही है। आ बकरी छोड़ देथिन आ ई एकर हवाले भेलै ना, तऽ आब जेना रखबै ओकरा मे खाय चाहे किछो करै खा देथिन। आइयो ओकरा में पैसा का खा दिए। हाँ। उ बकरी लेलकै तऽ खेतै ओकरा संगे। संगे संगे खेतै ना। तऽ खेतै खेतै ना तऽ की? इसको चारा देंगे हम, चारा चारा देंगे, भात नहीं खाएंगे। अब देलियै ने बकरी तऽ भोगतै ने अपन। नहि खायब नहि ई संगे खायब, संगे इहो खेथिन ने बकरी। हम नहीं खायब, आ खायब तऽ भरि थारी खा ली। आ नहि सुतब तऽ सुतब गोरथारी। हाँ। ये गोछिया बकरी मुँह ना घूमे भी। अच्छा अच्छा देखियौ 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 हाँ, की तऽ कहली खा अहाँके, देथिन की ना, कहली? हमर बकरियो तऽ उ एते बकरी ढेर लेके होशियार। अरे बकरी जाइते होइते। ओकरा संगे खेतै। बकरी ओकरा संगे खेतै। ए बाबूजी बकरी के सिखा देलियन, घर में जते है तो खेने चलिए। बढ़िया रहतै जते हिनका बकरी एक नंबर का हरामी है। हाँ। ए, जा, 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 जा। आलू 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 यहाँ नहीं खाएंगे। ज्यादा बकरी बकरी कहै छलियै। लिअ। बकरी के पैघ नाम देखलियै? हाँ। बकरी लया वो तोरी बला के आप दुनू साथे बकरी खाओ। कबाहट हो गया एकदम। अये। बुझिए तो हमको बाबूजी, खाने नहीं दिया। अपना सबके देख के ओह। हंसै छै बकरी खाइ छै त तोरे तोरे कोनै छै कि अपन सब देथिन देथिन खेतै। ओह। आ, आ, दऽ दऽ ना, खाली खेतै साथे। दऽ दऽ ना, साथे खाइ दऽ। छोड़ दीजिए आप, हम नहीं खाएंगे। नहीं, बकरी खा लीजिए। जुठा नहीं, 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 साथे खा दुनू कोइ। बकरी पालन खातिर बकरी के साथे न रहे। खाओ, अब की करबै आँय? बकरी के मांस खाइ छियै आ उठा देलकै तऽ की हो की गेलै? भऽ गेल बुझी। अरे बकरी का मांस खाते हैं लेकिन बकरी जुठा दिया ना, अब गौमूत्र में चढ़ के आता है, मुंह धो दिया इसमें। नहीं नहीं, फेर मुंह धो लेते कनिया नहीं बुझ या या या। खाइ दऽ ना। लूही जाइत होय है का देखै, धाइ धाइ लाग पापड़ खा गेलै आ तरकारी खा गेलै। संगे के बाबू खाइ दऽ ना, खाइ दऽ, दुनू के साथे खेतै। खाइ बड़ अथी। एक बार जब जुठाइए दिया और आप लोग अरे कहते हैं हमरा तऽ खाने- कते बेर थारी में मुंह धो देलकै, लेकिन की करियै, अपन धन है एकरा हम केना छोड़ि दियै? तऽ बकरी के एते हम सब एर गैर नहि समझै छै, साथे खाइ छै, साथे साथे पानि खाइ पियै छियै। छै, साथे रहै छै, सुतबो करै छै, बुझलियै? ओहिमे हाँ। खाना दै छै, ओकरा रजाइ बढ़िया से देबै आ पलंग पर हमर बकरी सुते। है, ऐसे कहूँ नहीं सेवा करा नहान जाता हे। है। तऽ ना। अरे एकरा अठगोरबा हमरा क्या बेर पटि गेल हन बुझली? तऽ हम बकरी कऽ कहि दै छी। जा तो इसको करबो फरता है। देखो जे बकरी है, जानवर है, तऽ अठगोरबा फरतै नहि। बुझिए कते सुतेबा ना तऽ नहि लियौ बकरी। कते बेर हमरा देह में सोहरि जाइ छै तऽ अहाँके साउस हमरा बीच के निकालै छल बाहर। हमर बकरी तो में बकरी को छोड़ दीजिए, 7 कट्ठा वाला जमीन है रोड काट में, यो। वही लिख दीजिए हमको। है ना माँ? हमको नहीं हाँ, चाहिए। अथी करियो, अथी नहीं नहीं करियो। नहीं, घिना लग रहा है हमको बकरी से तब। आप कहै छी बकरी हटाओ, मोन जमीन बेर लिख दिया। रहलै ने। नहीं, नहीं, बुझियौ अहाँ सब कोई जमीन लिख दिया। मोन बेर रहलै। तब नहीं खाएंगे हम खेबो नहीं करेंगे, हाथ धो लेते हैं। केहन जे नमहान के कपारे बथाइले से नहीं जाए आँय? आब कोई बकरी हम लेब, अब कुछो नहीं मिले वाला है, लिया नो, नहीं बकरी बकरी लू। दियौ, लिअ। अहाँ कहलियै बकरी लेब तऽ बकरी लू, लो। कोरी बला के। पानी लिअ, लिअ। हटिए, हम हाथ धो लेते हैं। हटिए। माथा पच्ची करै है का माथा हम नहीं पच्ची। खाएंगे। ओह। दहेजो लेबा, खानो खा लेलियै ना, आ कहै छी बोल नहि खैबै। अहिना नु ढोलक धन नहीं अड़ जाइ है का, माल जाला बकरी पोसे में आदमी के अथी चाही। बकरी लऽ लेली। लू हेबे नहीं है, अखने बुझियौ घिरना मानि रहले हन। बुझियौ ना केना पोस। के बेर हमरा थरिया में मुंह धो देलकै तऽ हम की कहै छलियै, मारि दै छलियै एकरा। हाँ। छोड़िए छोड़िए, बोलेरो वाला इंतजार करता होगा, हमको जाने दीजिए। तऽ बकरी लू, बकरी लू अपन ना, अपन बकरी- संपत्ति लू। नहीं नहीं नहीं, 7 कट्ठा वाला जमीन लिख दीजिए, हटाइए गप हटाइए, बकरी हमको नहीं चाहिए। बता छी अहाँ यौ, बता छी किया एते अहाँ घिना रहल छियै? अरे घिनाएंगे नहीं, देखिए तो बकरी के कितना गंदा है या, देखिए देखिए देखिए। अरे एकरा एक बेर लक गलती कर साबुन दिया से नहा देबै बढ़िया जकाँ। कनी शैम्पू ई मारि चकाचक देबै, भऽ नहा जेतै। देबै बढ़िया से बाथरूम में लऽ जाकऽ। हाँ हाँ। हम हँ हँ, तऽ लऽ तहन लऽ तऽ जाके देखबै यहाँ ई चमके लागत। मोदी घुमा। जहिना हमर ननैद चमके छै ओहिना बकरी देखियौ चमके लागत। देखियौ कते सुंदर हार पेर नहीं देख लियौ, झुमझुमिया वाला देखै छियै? चलिए, जब अब हमारे कबायत में यही था, हमारे नसीब में बकरी था तो जोड़ा बकरी लेके खसिए दै है। चल। चलू। अगर बुझते ये बकरी ऐसा होता है तो हम लेबे नहीं करते, मांगबे नहीं करते अभी। चल चल। चलिए। राजा जनक जी के बेटी सीता की बेटी सीता से हो बेना सासुर जा। चलू, की करबै, दहेज के लोभी थोबे करै छै, बुझलियै? की चलू। करबहु बेटी, नहीं सबके नहीं, दहेज नहीं सब लग जाइ ससुराल। जो। बाबूजी के कहबै लऽ एतै। निके लले रही है या। हँ, बियाह में सब लड़का सब लोभ करै हँ, छै। सब ओहो। लोग लोभ करे है। आ बढ़िया ओना से तो रहिह। कनिया क्या दिन जे बाप के देहरी पर रहतै। ई तऽ सब सबके अब देहरी से जाइ कऽ छै देलियै ने ससुराल। अपना से घर में रहतै। हाँ। आँय? सब दिन ससुरे के आशा राख। चलिए चलिए, विलम्ब नहीं करिए, साँझ पर जाएगा तो फिर हमको बोलोरो वाला है तैयार। हाँ, रोडे पर है। भरि दिन हमरा ननैद पर ध्यान देबै, बकरिया नहि चरे। हाँ। देखियौ देखियौ देखियौ। ई रहल है चूल्हा गे। जाइते मातर चलिए, जे चलिए। है, जाइते मातर ने मान जे दूध के उठा लगा देबै हमरा बचिया के। किया, बुझलियै? बकरी का दूध नहीं होता है? बुझियौ तऽ, बुझियौ तऽ यौ, गुल्ली भैंसी के दूध देबै आ नहीं तऽ गाय के। बुझिए। हाँ से बढ़िआँ से रहब। आ बकरी के अहाँ नहि किछु करब, ओकरे देबै करे लए। बड बकरी लेला जे छै मोन। है, तो इसको नहिरा का है तो ये नहीं करेगा। किया करते अहाँ लेलियै अहाँ? नहीं कर, नहीं कर, उठ उठ। हाँ। हाँ, नहीं होता। गोर लगै छियै। बराबर हम तेरा फोन ख्याल करबो। खुश रहू ने मान, नीक से राखब हमरा ननैद के। ये नहीं आयल है नी। जाथिन। गोर लागब, गोर लागै छै। खुशी रहू, खुशी रहू। आब की चाहै छी? आब तऽ सब चीज लेली, धन दौलत सब। हाँ हाँ हाँ। बेटियो के सबके दऽ देली। आब आब कथी ला अड़ल छी? हाँ? की करिएगा? आब कथी कोन सम्पत्ति? बेटिए के नहीं दिया। हाँ? हमको कहाँ कुछ दिया। भौजी। हाँ। कनि कहि दियौ ने, ओतऽ जाके रुसतै तऽ फेर हम केना मनेबै अकेले? हे, नहि, ओतऽ रुसतै कथी लए? रुसबै न, नहि तऽ हमर ननैद बड नाजुक छै, बड काने लगतै नहि मानबै तऽ। हाँ। बुझी। बुझलियै? नहीं नहीं नहीं। दुनू आदमी बढ़िआँ से रहब आ फोन तऽ करबे करब। अगर रुसो रहबै तऽ हिनका मना लेबै हम। हाँ। ई रुसथिन तऽ दाय। हाँ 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 हाँ, ये पकड़ो पकड़ो, डरू कैस का गोली कैस के पकड़ो, आगे मुँह भऽ गए, देखै छियै। जा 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 जा। सखी है सहेलिया, राम सखी हे सहेलिया, हम जाए बाबरी दूर, आरे कने रंग डोलिया, कौने रंग ओ हरिया, कौने रंग ओ हरिया। नहि कान, आ यौ नीक जकाँ रह। यौ लेमहा, बकरी नहीं अहाँ के सम्हरै है तऽ हमरा बेटी के केना सम्हारबै अहाँ? आँय, अखने यहाँ झुमरी खेल रहलियै हन बकरी के संगे। अरे की करबै, आब जे कहि देलियै से भऽ गेलै।